और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। आयो बिजली, अहाँके हम ई बात कहि देली तऽ अहाँके मनमे दुख लागि गेल। हम अहाँके पसंद नहीं छियै। यो पठिया, अहाँके हम पसंद करै छली, लेकिन शादी से पहले। आब हमर बियाह भऽ गेलै, आब अहाँ हमरा लागे एगो अच्छा दोस्त छियै, ओहि सिवा कुछो नहीं छियै अहाँ। एगो बात कहू तऽ पठिया, अहाँ जे अते दिन से हमर दुख सुख में साथ दै छलियै, मदद करै छलियै, तऽ अहाँके मनमे इएह लोभ लालच रहऽ जे हम बिजली से बियाह करी? देखियौ बिजली, अहाँ से हमरा कोनो लोभ लालच न है। अहाँके आँखिमे जे हम आंसू देखै छी ने, तऽ हमरा रहल नहीं जाइत रहे, अब ताहि दुआरे हम कऽ लिअ। देखू पठिया, हम अहाँके अगाड़ी हाथ जोड़ के कहै छी, अहाँ हमर बहुत अच्छा दोस्त छी। शादीके लागी हमरा मजबूर नहीं करू, बुझलियै? अहाँ से कथी, दुनिया में हम कोनो भी लड़का से शादी नहीं करब। अरे सर, ई तो लाइन पर अबे नहीं करी, हम कथी करू कुछ नहीं समझ में अभी। केनो कह के एकरा से तो हाँ कहबे करबे। रुक, बुझलियै हमर बात? हाँ बिजली बुझ गेली, लेकिन एगो बात ई कहू तो बिजली, हमरा लग कोन चीज के कमी से अहाँ हमरा से बियाह नहीं करऽ चाहै छी? यो धन संपत्ति सब कुछ है। एगो बात और हम कहै छी, दुनिया के हम अहाँके सब खुशी दे सकै छी, बुझलियै? आ एगो बात ई कहू तऽ अहाँ ओहि घर में कते दिन खुश रहलियै? सब दिन तऽ दुखे में रहलियै ने? आय देखू पोठिया, हम सुख में रहलियै चाहे दुख में रहलियै, दोबारा शादी बियाह वाला बात हमरा लग नहीं करब, बुझलियै? अहाँ आइ मानू या काल्हि मानू, लेकिन बियाह करे के लागी हम अहाँके मना के रहब कोनो भी हाल में। बाप रे बाप, जैसे बिजली भौजी की बात कहबे कि मम्मा भैया के साथ ना भ गेलै कि बड़ लेट भ गेलै। कथी भेलै बौआ, केना एना हड़फड़ायल भऽ गेल छ? गे दीदी कथी कहियौ, बम बम भैया नहीं हाव से भेटल छलै, ई तो पागल सनका जाही करे हाव। बम बम पागल सनका हजका करे है? तोरा भेटल छलो बम बम रे बौआ? हाँ गे दीदी, बम बम छलै भेटल, लेकिन हमरो नहीं चिन्है छलै, ओ पागल जाही करे छलै ग। तऽ कथी भेलै ग तोरा मालूम हाव? हमरा केना मालूम रहत? आँय कथी उ हमरा घरे छलै जे हम बुझबै? आँय उ तऽ बिजली लग छलै तऽ ओकरा मालूम होतै नहि। गे दीदी, हमरा साथे बात तू नहीं छुपो, बुझलिए? तोरा फ्रूटी भौजी के एक पेट हो, बम बम जे ककरा घर से गायब भेल है से तोहे केने छी, ओते बात हमहूँ बुझै छी आब। ए तू बुझै छी? तोरा कोनो सबूत हौ, प्रूफ हौ जे हम रखने रहियै? हाँ गे, हमरा लग प्रूफ है, मोबाइल में फोटो घींच के रखने छियौ पूरा सबूत के साथ, तब न कहै छियौ। देख छड़ा इनरजितबा, ई वीडियो जे हौ से उड़ा दही, यही के लागी तोरा जते रुपया चाही नहीं हम दियाला तैयार छियौ। गे फुआ, हम पैसा पर बिकाय वाला आदमी नहीं छियै। एगो कमजोर महिला के साथ तू सब गलत कर रहल छी ने, सबटा प्रूफ जाके बिजली भौजी के देबो आ पुलिस में जाके रिपोर्ट लिख देबो तोरा सबके बारे में। ककरो नहीं छोड़बो, एक एक के बदला लेबो, बुझलिए? तो बहु बहु मार देलो। आये कन्या, एगो बात कहत, बम बम से तऽ अभी उबारे नहीं भेल छलै, आ फेर तू यहाँ कांड कऽ देलहो, एकर मंगज फाड़ि देलहो, आब केना होतै? ये फुआ, अगर हम सही समय पर नहीं अतियै तऽ अहाँके मन कत यहाँ बचि जैतियै। जमा सबूत लऽ कऽ जैते आ बिजली के देते, आ बिजली पुलिस लऽ जैते तऽ रिपोर्ट लिखेतै, तब कथी करतियै अहाँ? हे कन्या, ओकरा से ठोकि फुसला कऽ केहनो कऽ वीडियो उड़वा लेतियै, आँय नहीं तऽ पैसा दितियै। पैसा के लोभ केकरा नहीं है के, एना तू कैला कैला हो? ये फुआ, हमरा कहैत रहै छै टेंशन नहीं लऽ कनिया, आ एके राति में सुख सुखी बाहर भऽ गेल, आब केना भेल? ताहिमे थाना चलबै छी, पुलिस के चलबै छी, अहाँ बुते कुछो नहीं होय वाला है। आहे कनिया, तू जे एकर कपार भांगि देलहो ह, ई जे कहूँ मरि जेतै तऽ पुलिस अपना सबके छोड़ि देतौ। ए कथी कऽ लेतै पुलिस? पुलिस के पाओ ने कुछो कर सकतै, के देखल के ओकरा कथी कर लियै ने कर लियै से। लू चुपचाप मोबाइल पकड़ो, हाल से निकलू। भागो कनिया जल्दी। भौजी, ये भौजी। हाँ बौआ, कथी भेल? भौजी भैया, भैया बम बम भैया। कथी बम बम भैया, कथी भेलै? भौजी बम बम भैया नहीं रास्ता में पागल जखा करै छलै, हमरा चिन्हबो नहीं करै छलै बम बम भैया। भौजी भौजी हम अबै छलियै ने, टू टोला नहीं हवा, ओहि टोला पर भैया के देखलियै, आ भैया के हम कहलियै नहीं भैया तू हमर कथी करै छ, भैया हमरा चिन्हबो नहीं करै छलियै आ ठोठरी पकड़ के मारलकै। आ कहलियै भैया के घरे जाला तो भैया नहीं अलिया आ पागल जकाँ करै छलै। भौजी भैया के कथी भेलिया? ये बौआ घर में तो कते बढ़िया रहे अहाँ के भैया, अचानक के घर छोड़ के भाग गेले आ ओना की भेले नहीं भेले से की जाने गेलिए, लेकिन अहाँ के भैया एक नंबर के धोखेबाज यो। भौजी हमरा तो नहीं बुझाई कि हमर भैया धोखेबाज है, एकर हुलिया देख के नहीं हमरा बुझाई कि एकरा साथ केओ गलत होते कहीं। भौजी ताहि दुआरे भैया के माइंड डिस्टर्ब भेलै, अहाँ बुझबे नहीं करै छी बात। नहीं बौआ अहाँ गंगो में पैस के कहबै ने तऽ अहाँ बात पर हमरा विश्वास नहीं होते, कियाकि पोठिया हमरा हरेक बात कहल के अहाँ के भैया हमरा देखऽ नहीं चाहे, हमरा जिंदगी से दूर जाय चाहे आ चलि गेलै, ओकरा बात पर हम केना विश्वास करबै? भौजी अहाँ दोसर के बात पर केना विश्वास करै छी? भैया अहाँ के कहलका अपना मुँह से कि अहाँ के पसंद नहीं करै छी हम। से बात अहाँ सहिए कहै छी, अहाँ के भैया अपना मुँह से नहीं कहलकै हमरा, लेकिन पठिया जे बात हमरा कहलकै, पठियो तऽ झूठ नहीं ने बाजतै। अहाँ के भैया घर छोड़ के किया भागल? कियाकि ओकरा मन में एहन बात चलै छलै। भौजी अभी ई समय नहीं है के गलत है के सही है, बुझलिए? चलू अभी भैया के खोज के लबै छी, देखै छी कते ठंडी के मौसम है आ कुछो भऽ जेतै भैया के साथ तब। देखो दुलारी ओना तऽ हमरा जायके एक पैसा मन नहीं करे है, लेकिन अहाँ कहै छियै नहि तऽ चलू हम जाइ छी अहाँ के बात पे। भौजी चलू ना जल्दी, धरी नु बढ़नी के। अच्छा ठीक है चलू। ई टिकटकबो के कथी धऽ लेने बजर खसुआ के यटैक जाइत रहै है, चलते बढ़िया से से नहीं देखना हुक हुक्की बीमारी धऽ लेने है जना। देखो जा पुलिस के गाड़ी अइलै, कनिया होय ए कनिया कथी करै छै घर में? के के पुलिस के अबै है के हमरा पकड़ के ल जेतै। ए कनिया फरोटी दछिया आई सुरमनी करे बदर खसुआ के के दैया हम जाने बदर खसुआ के पुलिस के अबै गाड़ी अबै पुलिस के कत्ता पुलिस कनिया हमरा नुकाला न के दैया के दैया के नुकाला न के दैया के दैया के पुलिस से भी धोचिया आई हमरा नुकाले न डर लगे पुलिस से। कत्ता है पुलिस? एकरा एकरा गोर लगे छ पुलिस लगे के पकड़ के बड़ बड़ मारै थाना में कांदा पुलिस के दैया नुकाला न कनिया हमरा। ये फुआ लाओ त ये उठो वहां उठो ना, कत्ता है पुलिस? कान में ठकरी धइल छो आई रोड पर नहीं देखी छो पुलिस के गाड़ी के आवाज है। भाई फुआ एकरा ते दिमाग नहीं है अकल नहीं है, ये दई है पुलिस के गाड़ी है एम्बुलेंस है। एम्बुलेंस के गाड़ी चले? हां देखो हम कहूं पुलिस से डराइले जा, हम ये एक्टिंग करे छलिए, हम देखे छली कि हमर कनिया डराई कि नहीं डराई है। गे मां गे मां कोई एक्टिंग करेला त हमर फुआ से सीखो, डर से त छले सिटी पिटी गैप भ गेल, आब हे कोई डरे न होई है। कथी डरपुक डरपुक रटने छ? हम नहीं छी डरपुक हैं। अहाँ नहीं डराइ छै पुलिस? नहीं हम के डराइ पुलिस से? हम त इहे चाहबे करै छियै हमर फुआ पुलिस से नहीं डराय, किया कि सब के पुलिस है। तोरा फुआ के हम डरेबे न करब, आ डर से हालत बिगड़ गेल। ये फुआ ये मरली की जिंदा छी ये। देखो चिया बदर खसुआ के आगे तोरा कथी सुझाय हौ? हमरा ऊपरे वहां प्राण जाय छल आगे तोरा डर नहीं लगै हौ? आय गाम वाली के नहीं चिन्हने छ बदर खसुआ के, यार कहू मजाक कै लग कहत हमरा बुझाय छल आब बुझाय लागल प्राण हमरा। सुन कथी कहै छियौ, जीवन में एहन मजाक हमरा डर नहीं करिहे है। ताई कहै छलियै हम नहीं डराइ छी त हम कथी करू, हम जांच ली अहाँ के कते हियाउ य। तोहर मजाक करबिही त केकरा डर लगतै? आइये अब आइ दिन से एहन मजाक नहीं करब फुआ, लेकिन अहाँ बात बात में हमरा कैला मार के हमरा चोट नहीं लगे? त चोट लागे दुआरे मारै छी कि कथी? आय मदर खसुआ के हमरा डर मजाक करैया हमरा जेरे मदर खसुआ के गे दोचिया गए कतऽ से हमरा एजा काल कम चलि आले गए बहु मारैत मारे सुखा देतो, हम सबके मारै छली त हमरे चटनी बनबे। रे दादा रे दादा। आइए बौआ। हां भौजी अहाँ के भैया कहाँ कतौ नजर आबे है हमरा? टेन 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 ten ten. हाँ हम तोरा जोरे बियाह करबो, हम तोरा जोरे बियाह करबो। तोरा तोरा लागी साबुन किन के आन देबो। तू तू निहई है की तू निहई है आ तू हरियर से उज्जल हो जाए। टिन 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 निहबी निहबी तू आय आ चोट लाग गेल तोरा। आ चल तोला पोखरी में निहाबै छी। हम तोला निहा देबो, तोला लागी मेकअप किन के आन देबो, तब तोला हम होटल में ले देबो तैयार करके तोला नत्ता खियाबो। भौजी भैया याद देखियो ना हे चल ना चल चल। आइए कते नाटक आरो करबे अहाँ? अहाँके दिमाग में कथी चलैया? तू तू के छी? हम तोरा न चिन्है छियौ। हाँ हमरा केना चिन्हबे? हमरा साथ अहाँ नाटक केलिए नै। भौजी अहाँ नहीं देखे छियै भैया अपना मति गति में नहीं है। ये बौआ अहाँ कोन भूल भुलैया में भुलायल छी से कहू ना। एकर सबटा नाटक है, नाटक नाटक कर रहल है। सुइया कथी सुइया सुइया करै छी? भौजी हमरा त नहीं बुझाइ भैया नाटक करी है। सुइया देखियो ना केना करी भौजी। सुइया सुइया भौजी सुइया ए ओते नाटक नहीं करू, अहाँ के रग रग से वाकिफ छी हम, बुझलियै? न न तू हमरा मार देबे, तू हमरा मार देबे, मार देबे तू हमरा। भौजी ए अहाँ के कोन तरीका से बुझाय भैया नाटक करी? देखियो तो भैया केना करी है। ये दुलारी बौआ हमरो अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।